यौ तत्ता, लमे तत्ता, थुनैतियै यौ, तनी बाहर निकलू तऽ। की बात छै रौ खरही, आइ भोरे भोरे 5 बजे किया चिकरै छँ रौ? कोनो विशेष बात छौ? यौ तत्ता, अहाँ तऽ फेतन तत्ता याद तोड़ै छलथि हँ। से किया रौ, की बात छै? ते तऽ हमरो नहि बुझल यऽ जे की बात छै। अच्छा ठीक छै, तू आगूसँ चल, हम पाछूसँ अबै छियौ। की रौ खरी, भोरे भोर कतऽसँ आबै छँ रौ? यौ लम्बे तत्ता तेती तोहर लए देल रहियै। सुन रौ खरही, रमेशबा एखन बाहर निकलतौ ने तऽ तू ओकरा देख कऽ 2 गो ताला आओर 2 गो फेविक्विक कहिया, बुझलही? वएह दुआरे तऽ हम हुनका कहलियनि यऽ जे अहाँ तऽ फेतन तत्ता याद केलनि यऽ, हमरा बुझल अछि यौ, हुनका 2 2 ताला आ 2 2 फेविक्विक थपथपा कऽ ला दैतनि। आइ लगैए जे फेकन बाबू चूड़ा दही संगे हमरा मालदह आम खुएता, तेँ हमरा बजौलनि यऽ। हे बरहम बाबा, ई बात सत्य होइ तऽ खूब दबाके खायब हम। की यौ रमेश जी, की बड़बड़ाइ छी यौ? किछो नहि यौ। हमरा लगैए जे अहाँके कतहु निमंत्रण भेटल अछि। नहि यौ, कतऽ निमंत्रण भेटत? तब भोरे भोर कतऽ विदा भऽ गेलहुँ यौ? कनी फेकन बाबू ओतऽ जाइ छियै यौ। कनी किया यौ, पूरा जाउ। 2 2 ताला 2 2 फेविक्विक, 2 2 ताला 2 2 फेविक्विक, 2 2 ताला 2 2 फेविक्विक, 2 2 ताला 2 2 फेविक्विक। रौ सार, रौ अनजनुआ जनमल, ततेक मारि मारबौ ने जे तोतरेनाइ बिसरि जेबही। सार तोरा पाँति पाँति दागि देब हम। सार तोरा हम कुट्टी कट्टामे कुट्टी कुट्टी काटि देबौ अगर आगेसँ हमरा 2 गो ताला आ 2 गो फेविक्विक कहलँ तऽ। अहाँ तमताइत किया यौ तत्ता? हम अहाँ तऽ देखते थोड़े तहलहुँ हँ, हम तऽ अहाँ तऽ नहि तहलहुँ हँ, हम तऽ ओहिना बदलहुँ यऽ, अहाँ किया तमताइत यौ? हमरा संगे बपजेठी नहि कर, हम सबटा बुझै छियौ जे तू ककरा कहलही हँ। की भऽ गेल यौ रमेश जी, एना किया तमसायल छी खरही पर? की बात छै यौ? यौ ई नैन टाके छौड़ा जे एखन धरि पेंटके नारा बन्हनाइ नहि सिखलक यऽ से हमरा देख कऽ 2 गो ताला आओर 2 गो फेविक्विक कहैया। एहिमे तमसायके तऽ कोनो बात नहि छै यौ। अहाँके नहि बुझल अछि यौ, हम रातिके सुतै छी ने तऽ ई सार सब बाहरसँ केबाड़मे ताला लगाके ओहिपर फेविक्विक चिपका दै छै। आओर ततबे नहि, एकटा ताला आओर एकटा फेविक्विक हमर खिड़कीपर सेहो राखिके दैए आ हमर चप्पलमे सेहो ताला लगा दैए आर ओहिपर फेविक्विकसँ चिपका दैए। परसू तऽ हद कऽ देलक यौ। हम बुधनी मसोमातके ओतऽ भोज खाइ लए गेल रही, ओतऽ ई अगत्ती छौड़ा सब हमरा धोतीमे फेविक्विक लगा देलक। भोज खा कऽ जहन हम उठैत रही तऽ हमरा सङ्गे बुधनीके साड़ी पूछ जकाँ गेल। जतऽ जतऽ हम गेलहुँ लोकसभ हमरा देखिके हँसै छलए, मुदा हम बुझैत नहि रहौँ। बादमे पाछू देखलहुँ तऽ बुधनीके साड़ी हमर ढेकासँ चिपकल छलए। बुधनी मसोमात, बुधनी मसोमातके साड़ी किया चिपकल छलए यौ अहाँके ढेकामे? यौ बुधनी अपन साड़ी मोड़ि कऽ देने रहए हमरा बैसै लेल। ओ तऽ स्वाइत अहाँके लोकसभ 2 गो ताला आओर 2 गो फेविक्विक कहैए आओर अहाँके खपखपा कऽ लगैए। अहाँ बेसी होशियारी नहि देखाउ, हम बुझै छियै जे अहाँ घाट घाटके पानि पीने छी। खरहीके अहीँ कहने हेबै 2 गो ताला आ 2 गो फेविक्विक कहै लेल। अहाँ तऽ बात बात पर खिसियाइ छियै यौ। हम तऽ एतबे ने कहलहुँ जे लोक अहाँके किया 2 गो ताला 2 गो फेविक्विक कहैए। भलाके तऽ जुगे नहि रहलै आब। जाउ जाउ फेकन बाबूके ओतऽ जाउ, हमरा संगे बात कऽ कऽ समय नहि बर्बाद करू। कि यौ रमेश जी, आइ भोरे भोरे हमरा ओतऽ किछु विशेष बात छलए यौ? नहि यौ, कोनो विशेष बात नहि छलए, अहीं तऽ बजेने रही। नहि तऽ हम कहाँ बजेने रही यौ? यौ खरही तऽ हमरा भोरे भोर कहलक जे अहाँ बजेने रही, हमरा लागल जे अहाँ चूड़ा दही आओर मालदह आम खाइ लेल बजेलहुँ यऽ। नहि यौ, हम नहि बजेने रही। खरही अहाँके उल्लू बनेलक आओर अहाँ उल्लू बनि गेलहुँ। आरो खरही, हमरा झूठ क्या कहला रो जे फेकन कक्का बजेने छथि अहाँके? यौ तत्ता, अहाँ थब दिन ता बतलेले रहि देलहुँ। हम ई तहाँ तहने रही तऽ अहाँ तऽ फेतन तत्ता बतेलथि यऽ। हम तऽ ई तहने रही तऽ अहाँ तऽ फेतन तत्ता याद तेलथि हँ। हेलो, रुकू रुकू, जाय कतऽ छी? चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ घंटी के निशान के सेहो दबाउ ताकि दोसर वीडियो हम बनायब तऽ ओकर नोटिफिकेशन अहाँके सबसे पहिले पहुँचत। धन्यवाद।